बाप रे, अगै माय गै, गै कथी के सामान आनबै गै? गै बुढ़िया, किया माथा आर पीटै छी? कथी भेला? गै, दोकान में कोनका चोरबा गेलै गै। गै मे, चोरबा दिनो के चोर आबै छै? गै, हम सुति रहलियै गै, दू राति नाच देखऽ गेलियै गै। चलू ने जल्दी सामान आर, बुढ़िया के दोकान अखन खुलल छै। बुलिया के दुकान ने खुलल छै हन? हैं, आब देखै छै बुलिया की सब करै छै हन। बुढ़िया सुतल छै। गे। बुढ़िया सुतल यऽ, दू तीन बेर उठाउ ने। गे बोल के ना गे, ए बुलिया फोंक काटे ते। फोप काटै छै? हाँ। यौ, एगो चीज कहम, कहलहुँ की घुसि जेबै ने आ सबटा सामान चोरा लिअ। बुलिया रो हमरा बुझा पड़े दगल छै कि सुतल छै, समझे में ना आबै छै। सुतल छै, देखै नहि छै फोप काटै छै? एते बजै छै तऽ उठतियै ने। बुझाय छै लाइट में नाच छलै तऽ नाच देखे ले गेल छलै हन। गे बुलिया, दगै तऽ छै हन। नहि जगत ओ, ओनाहिते ओ करबटिया लै छै। देखै छियै फोप काटै छै? लाउ ने अहीँके, अहाँ घुसू ने, लाउ हम पकड़ै छी झोरा। आ दगि जेतै तऽ? नहि जगतै, जाबे जगतै ने तऽ अहाँ कहबै कि हम किछो लै छियै, हम ताबे भागि जेबै। हम चलै छै दोकान बताबे। हँ, चढ़ू अहाँ जल्दी आ जल्दी जल्दी लाउ ओहिमे झोरामे ने, जल्दी जल्दी लए कऽ हम भागि जेबै। बुलिया मुल तोल गेल छै। देखै छियै साँस चलै छै, फोप काटै छै। हम सामान तला तला के दै छै थैला में निकाल निकाल के, बुझलियै? लाउ ने ताहिमे कते बजैमे टाइम लगै छै। हाहे के एते देर दए देने रहितै, हम भागि गेल रहितियै। कोइ छै नहि ने, देखै नहि ने। कोइ कतहु नहि छी, देखै छियै? कतहु कोइ नहि छै, हम देखै छी। अहाँ चढ़ाउ ने जल्दी जल्दी, जल्दी जल्दी दियौ। तिनको तो बाली थिए। हँ, दियौ ने जल्दी। फेर मुँह लगली लिअ ने, लगेबै मुँहमे। शैम्पू लिअ ने, केश धोबै। टेम्पू हो? हँ, जलजीरा लिअ, जलजीरा। आँय, जल्दी ला। बचि जेतै, इहो खेबै, पानिमे पीबै घोरि कऽ। और कथी? गरम मसाला लिअ, आलू सोयाबीन के तरकारी बनेबै। हाँ, और कथी? पनीर मसाला, रातिमे पनीर के सब्जी बनेबै। जल्दी जल्दी लिअ ने। आ कुरकुरिया भुजिया आर ले लिअ, हुनका धिया पुता खेतै। अगरबत्ती ले लिअ, पूजा करबै। जगै छै बुढ़िया? नहि जगै छै यौ, ओनाहिते केस आर नोचै छै ताहि दुआरे। काजर ले लिअ ने, आँखिमे करबै। काजर ले लिअ ने, आँखिमे करबै। और कथी? और कथी? अरे मेहदी लिअ, मेहदी। ओते बैठ रहू, ओते ओते चुपचाप बैठ रहू, ओते बैठ रहू, ओते ओते बैठ रहू। हाँ, तो कहले। आई मे आई, कानो महक छै, कानो महक लिअ, कानो महक, कानो महक लिअ। आई मे आई, गला महक छियै ई, पटवा पिन्हबै, गला महक छियै। ए जल्दी। लिअ, लिअ, जल्दी जल्दी। जल्दी लिअ, जल्दी। और कथी? लिअ, कई कथी? चाप लिअ ने, जाउ केस में लगेबै। साफ साफ साफ। हँ। ओ चूड़ी दियौ, बुची पिन्हतै, चूड़ी बुची पिन्हतै। चुली, हाँ, और मच्छर कथी? धूप दियौ, मच्छर धूप लिअ ने, राति कऽ मच्छर काटै छै। हाँ, और कथी, और कथी? पेरंगा दियौ ने, पैर में लगेबै ओ पेरंगा, लिअ ने जल्दी। काटे नहीं लागल थिए। लए लिअ ने, बहुते कथी? दिन तलिक लगेबै। और कथी? हाँ। और कथी लेबै? साबुन लिअ, साबुन देब वहाँ। सरफ लिअ ने, नून आर लिअ ने, तरकारी आर में देबै। देखो। जल्दी जल्दी लिअ ने। सब एक रख ले। कुरकुरिया भुजभुजिया आर लिअ ने। ई करिकवा केस में लगेबै ले ने, कारी लगतै केस। हम खेबै, चॉकलेट खेबै हम। पाँच सौ वाला चॉकलेट, चॉकलेट छियै। अरे अरे, जाओ जाओ, एक झोरा सामान भए गेलै। चल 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 चल, उठ जा तऽ बुझ जा। बाप रे, हम भागै छी आब, हमरा झोरा नहि उठ, कते भरि गेलै झोरामे। आब कथी? आब नहि किछु, एगो कुरकुरिया झीक लिअ ने, भागू ने जल्दी। चिपचिया वाला लिअ, चिपचिया वाला निकल। अखन जा कहीं दुनिया उठि जेतै, बाप रौ बाप। लिअ जल्दी, कते तरकराइ छै, कते देबै? आब छोड़ि दिअ, छोड़ि दिअ, भए गेलै बहुते बहुते। अरे गलो महग, गला बहुते पैसा हेतै यौ, बाप रौ बाप। लिअ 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 लिअ, केना के लिअ देबै? पकड़ू। चल। हां भागे भाग जेबै भाग भाग भागे भागे चल। गई माय गई कतौ लोग आरू नहि ने छै से देख लियौ कतौ लोग आरू नहि हां कोना भागै जा बस। उठती ना आय सामान देते ना। आय की कर छहक की लेबहक पेरंगा देथिन ना गो। अरे कनिया कनिया नाच देखलियै ने दू राति से आँखि नहि ताकत दै छै तते औंघी लगल छै से की लेबहक पेरंगा देथिन ना। रंगा लेबहक गै माय गै के लऽ गेलै सब सामान गै गै बाबू गै कनिया गै एकोटा सामान नहि छै गै रौ बाप रौ रौ बा के सामान लऽ गेलै गै गै एतबो सामान नहि छै एकोटा सामान नहि छै गै माय गै गै माय की भेलनि केना कानै छथिन गै बाउ गै सबटा सामान चोरा के लऽ गेलै गै गै एकोटा सामान नहि छै गै माय गै रौ बाप रौ रौ बा रौ बाप हम सुति रहलियै सबटा सामान चोरा के लऽ गेलै कहाँ छै कनिया हे कुछो नहि छै ओहिपर रंगा और सब चीज लए गेलै हे सब चीज लग रौ बाप बाप गै गल्लो नहि छै गै गै गल्लामे छलै 1000 रुपैआ गै माय गै रौ बाप रौ बाप रौ बाप रै माय गै गै सब चीज लऽ गेलै गै बाप गै रौ बाप रौ गै माय गै गै कथी के सामान आनबै गै गै बुढ़िया किया माथा आरू पीटै छी कथी भेलौ गै दोकान में कोनका चोरबा गेलै गै गै माय चोरबा दिनो के चोर आबै छै गै हम सुति रहलियै गै दू राति नाच देखऽ गेलियै गै तऽ नाच देखऽ लए जे तू गेल रही तऽ तू घरमे सुति लगा देती तऽ दोकान कथी लए खोलली सुतलिही तऽ गै बाबू कहलियै कि दोकानो चलेबै आ सुति रहबै तऽ कनी काल सुतबो करबै दोकानो आयल हेतौ गु चोरबा आरू गै गै आ लए गेल हेतौ सबटा झोरा भरि कऽ माथा पीटला से कोई काम नहि हेतौ। रौ बाप रौ हाँ पीट ले आबि जेतौ घुरि कऽ रौ बाप कतनो माथा पीटबही तऽ नहि एतौ घुरि कऽ आब सामान जे लऽ गेलौ से अहिना आब अपन अथी होइत रहतौ। गै कोन चोरबा छलै गै रौ बा गै कोना चुप ना। नहि कान चुप गै ना सबटा लऽ गेलै चोरा कऽ गै गै ले जा रही गै फेरो भरि लिहन दोकान। आ की लागलै बुलिया गो गै सबटा बुढ़िया सामान के सबटा सामान चोरा कऽ लऽ गेली। गै नीक नहि हेतौ गै गै किया थक बता दे मिर्गी के दौरा पड़ि गेलौ। बाबा मिर्गी नहि एलै सब सामान गल्ला और सबटा लऽ गेलै 1000 रुपैयो छलै ओहिमे आ सबटा सामान उठा कऽ लऽ गेलै ए एक आधा रुपया नहि छलो गलामा के गे किया करै ती हमर सब सामान चोरा कऽ लऽ गेलै पैसा और सब सामान पर रंगा डोरंगा कागज तागज पूरा दोकान के सबटा लऽ गेलै गो। के लए गेलै ओकरा चिन्हली नहि नहि देखलियै सुति रहलियै गो बा सुति रहल छली के आयल छलो दोकान पर देखी तऽ बुढ़िया कते कानै छै आँखिए लए गेलै सामान आब चोरा कऽ सबटा सामान चोरा कऽ लऽ गेलै सामान लागल तोला कऽ कते सब लागल सब सामान कुछो नहि छै दोकान मे सब सामान चोरा लेल गेल बाप कथी नहि पैरंगा छै नहि फेरम लवली छै नहि केश रंगै वाला छै आँय ए तू भी ना गे नहि जलजीरा छै गले थी गला में कते पैसा छलौ 1000 रुपैआ 1000 रुपया नहि छलौ गला में के 2 रुपया छलै के देखलकै आँय के तू लऽ गेली हम लए नहि गेलियौ तब के लेलकै रौ अंदाजे हम कहै छियै 2 रुपया छलौ गला में ठीक है छलै 10 तक की छलै बाबा चेलाल केना बुझतै की छलै नहि छलै अनका गला में आल दे ई बुझतै के लऽ गेलै तू लऽ गेली चोरा कऽ हम लए नहि गेलै तो लए के रौ बा हम इएह कहि ठकारिये हम कहि दियौ तऽ तहन ठेकानी केना बुझबी? हम रखने छलियै तऽ तू केना बुझबी? कते लेबे तो लगल मते? ये कहै छियै ने 1000 छलै। 1000 छलो? हाँ, सामान लायल रहै, कहै छलियै बाजार जेबै सामान लाबै लए। कुरकुरिया दे ना, खेबै, भूख लागल छै। एगो ई दे ना, ई दे एगो खेबै। पाइ लाबऽ ने। अरे खाइ छियौ, देबो पैसा बादमे। अब सामान ले ले, हम पहले लंगा ले ले आयल छलियै हन। सबटा चोरा के लऽ गेलै। आ दो दे ले, दो ले दिए के तो लेंगे के तो हमर पकेते। दही ना गोदरेज। अब कानना से नहीं काम चलतो, एनाहिते काने के रहि जेबही। तू बजिया देबी चोरबा के बचेलाल। तो तलवा हाँ बनिया देबो। तो बनिया देबो तो दो कुलकुलिया देबी ना? हाँ देबो। आधा सामान देबी ना? हाँ देबो। हैं? हाँ। आधा सामान लेके हम ले लेबो। हाँ देबो। एक गंदा लोग। अच्छा। हम तला महला में बोले थे, हम तला हम जाइ छी। दो हम तलवा का मधिया के आबै छी। हम आब नहीं आब घुरि कऽ। हाँ दो। हम मधिया के आबै थे, बुझली? हाँ। देखै छियै के कत कन फुदकी कऽ लेतै, कोइ तऽ कन फुदकी करिते हेतै ने। ओकरे तऽ सामान हम आनि के तोला दए देबो, आधा सामान हम लए लेबो की? हाँ, ऊपर कर बौआ रो कनी आनि दे। अच्छा ठीक तऽ हम जाइ छियै तऽ। बेचबै सबटा चोरा लेलकै। कथी ला तऽ आबि कऽ सुति रहलियै जे दोकान बन्दे रहितै तऽ नीक छलै। कहलियै कि जे बैठऽ तऽ सुतबो करबै आ गहिकी आओर एतै तऽ सामानो देबै। आ से सबटा सामान चोरा कऽ लऽ गेलै, केना करबै गो? अरे बाप रे बाप, रे बाप, अरे बाप। तऽ हमही तो लेलियै, ओकरे सामान ओकरे दए देबै, आधा सामान सेहो हम निकालि कऽ लए लेबै। बुझलियै? हम तऽ जाइ छियै, दए देबै। अले इएह सब देलौ। कह के छलै बुआ, नाम कह ना। हम तऽ नाम नहि पता छौ बुझलियै, लेकिन गहूँम खेतमे फेकल छलै ई सब। फेकल छलै? हाँ, ओहो छलौ गहूँम खेतमे फेकल। पाइ आर तऽ लऽ नेने हेतै? तब ने पैसा लो। हाँ छै पाइ, पाइ आओर छेबे करै सबटा। देखै छी, कहलियौ ने 1000 छै, देखी कते छै, देखी सबटा पाइ आओर छेबे करै एहिमे। ए ठीक है, मिला के दुइये छलै रुपया भेलो। अरे बाप रे बाप। अब तऽ हमरा आधा सामान दे ना तऽ। आँय? आधा सामान दे ना हमरा। तू ही चोरेने छली तब? आइ हम नहि तोले नहि तलियौ। तू गहूँम खेतमे फेकल तले गेलियै ने ओने वाला भैंस तलबै ले। हाँ। बुझलिही? तकरा देखलियै गहूँम खेतमे अंगलायल छलै हन। रे बा रे बाबू रो रो बाबू। हमरा दए दे सामान एहिमे से आधा कुलकुलिया सब। आँय? दए दे आधा कुलकुलिया। कुरकुरिया लेबी? हाँ। हाँ ले। आ देख ले सब सामान सब सब किने छौ। ले ई कुरकुरिया तू लऽ ले, एहिमे छेबे करे सब सामान। बाप रो कते सामान देखी, सब चीज लऽ गेल छलै चोरा कऽ, नूनो आओर लऽ गेल छलै। अरे बाप रे बाप, कोन एहन चोर छलै? नीक हेतै चोरबा कऽ? हम जाइ सब छियौ तऽ। चोर छलै। आँय? रो बा, के एहन छलै गै? गै देखी सब चीज छलै गौ बा, गै माय, गै माय, अते सामान। तऽ हम जाइ छियौ, बुझली? आँय? हम जाइ छियौ तऽ। जो। रो बा, कते सामान चोरेलकै। गै माय गै, गै के छलै गै? गै माय, माथा दुखाए लगल, कानै छलहुँ से।